कथी भेलो ओ भाई उठो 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 भाई उठो। तो कैला हमरा गाड़ी के आगा में लगा आय आय हो आ आ कहने छा अत्ते टके खाली रोड है, अत्ते खाली में तो हमरे गाड़ी में लगा ठोकर लगा। अरे हम कहली ब्रेक मार हैं, हम कहली ब्रेक मार, हम कहली कथी मार, मारते ठोकर मर जीती हैं। आ हमरा जे केस लगती से तो तोहर जिम्मा हो ने, हम कत जाओ मरही के छो तो गाछ उस पर से कूद जेबा। अरे कूदहू गेल रही एक दिन, गाछी पर चहरो नहीं होई हमरा, भगवान के गोर लाग के चहर गेली, चहर गेली गाछी पर फुंची पर, आ ऊपरे से तकली तो हमरा हिम्मत नहीं भेल कूदऽ के, फोन घूमि गेली, हम फोन घूमि कऽ नीचा चलि एली। आय हो भाई तोरा बुझाइ बड़ दुख छौ हौ, तू ओते टा के दुनिया में तो मरऽ के चाहै छौ। नहीं मरू तो हम कथी करू, घर में कहीं 300 रुपया कमा कऽ ला, 500 कमा कऽ ला, हम 10-12 पढ़ि लेने छी, हम कतऽ जाउ नौकरी करऽ, कतऽ जाउ कथी करऽ। आय मैं जो हमर साथी सब नहीं पढ़लकै, बच्चे में पढ़ाई उढ़ाई छोड़ि देलकै, 2-3 क्लास पढ़ि कऽ तैं से लेबर में काम केलकै, करिते करिते 300 500 700 डेली कमेलकै। आइ उ 1 कट्ठा जमीन लऽ लेलकै जनकपुरमे, 1 कट्ठा आ 5 महला बिल्डिंग बना लेलकै, 5 महला बिल्डिंग बना कऽ सब भाड़ा लगा लेलकै आ सब ढौआके ब्याज पर लगेलकै, आइ करोड़पति बनि गेलै। हम 10 बरिस पढ़ली, बाबूके ढौआ पूरे स्कूलमे लगेली, किताबमे लगेली, कॉपीमे लगेली, खुद मारि खैली, लाल लाल हाथ भऽ गेल, लेकिन हमरा नौकरी नहि भेटल। लोकसेवामे हम जीत नहि सकै छी, नाम नहि निकालि सकै छी, कैला ओते हम टैलेंट नहि छी, नहि छी। आ कतहु जाइ छी नौकरी करऽ तऽ 8000 9000 रुपैआ दै हइ, मात्र 8000 9000 दै हइ, ताहिमे 4 बजे भोरेसँ 5 बजे भोरेसँ नौकरी करबिही, 10 बजे राति तक, पड़ी 200-300 के रोज। आ जे हमर साथी औंठा छाप एको क्लास नहि पढ़ल से आरामसँ 9-10 बजे गेल, 2-4 गो ईंटा उटा फेंक देलक आ साँझमे 700-800 रुपया लऽ के चलि आयल, ठीके पर काम कऽ लेलक। हम नहि मरू मरू मरूके लागि गेली एक दिना पेट्रोल, कहली पेट्रोल धऽ कऽ जरि जायब, पेट्रोल लागि 100 रुपया नहि रहै, हम केना कऽ मरू। तब सोचली जोरी जोरी कीन कऽ हम मरि जेबै, जोरियोके दाम 200 रुपया रहै, मरऽ गेल रे जोरीके दाम हमरा नहि ढौआ नहि पुंगल, ओतऽसँ घुमि कऽ चलि एली। तब सोचली आ मूसके दवाइ, मूसके दवाइ खा कऽ मरऽके रहै, हँ ओकरो दाम 50 रुपया, 50 रुपया नहि रहै, हम कथी करू बाँचि कऽ, हम बचबै तऽ हमरा के देतै खाय लागी, 2 साँझ के देतै खाय लागी। ओही लागी हम कहलियौ एकोटा गाड़ी नहि चलिए देने, हम कहलियै एहि गाड़ीमे हम पिचा कऽ मरि जेती तऽ तू ब्रेक मारि देलक, हमर फ्यूचर खराब कऽ देलक। देखो भाई तोरा मरही के छो तऽ हमरा छोड़ि दे, अभी एती ट्रक ओइले ओहिमे जाके पिचा के मरि जिहा, बुझलह। ए एहि दऽ के जाय पड़तै? हाँ सीधे। ला भाई आब जाइ छी मरऽ। एगो बात हम सोचबे नहि केलियै, एकरा जोरे जे हम एते काल बात केलियै, हमरा गाड़ीमे ठोकैले यऽ, एहि शहर जे टिपरमे जाकऽ ठोका गेलै, टिपर वाला जे भागि गेलै तऽ ऐसा हमरे पकड़ि लेत, एकरा रोकऽ पड़लै। हो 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 एने आब, हो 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 एने आब, हो घुरा पच्छे महा घूमे है। कथी भेलो? आँय, कथी भेलो? तोरा हम बेर बेर कहै छियो जे हम चलि जेबो तब मरिहा, हम जाइ छियै एतऽसँ। हाँ जा, ला तू चलि जेबा तब हम मरे मरबै हम। हौ हौ सुन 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 सुन, हाँ सुन न, नहीं जे मरबा तऽ नहीं होतो। देबो ढौआ कोरी? ढौआ कोरी तऽ नहीं देबो, नौकरी देबो। हाँ करबो? हाँ काम। हाँ, करबे काम। 4 बजे भोर में उठऽ पड़तो। फोन ओहने सोचल। नहीं, 4 बजे उठऽ पड़तो ने, हाँ। आ 10 बजे चलि जिहा तो 10 बजे के बाद दोसरो ठिमन काम कर लिहा। हाँ। बुझली ने? हाँ, चलो। 10,000 रुपया देबो, 4 से 10। भोरे भोरे चाय एगो बिस्कुट। हाँ, आ तब 10 के बाद में तो कामो कर लिहा कतौ। हाँ, नहीं, हाँ, चलो। नहीं मरा, ये मरे वाला बात नहीं सोचा, बुझला? ऐसे हम नहीं मरबे। देखो सुनो, ई जे मर उड़े वाला ख्याल अभी ने कनिके काल के लागे रहे, एगो समय रही जे बीत जाए है, ई बात ध्यान करिहा, बुझला? हाँ। वो एगो समय ओहन होए है जे रहे मन करते रहे मर जेते मर जेते, वो बात मात्र रही है, समय बीत जाए फिर बढ़िया हंसी खुशी वाला दिन आबे, बुझला? जा अइहा 4 बजे। ठीक जा। रामानंद चौक पर। हाँ हाँ, अइहे जा। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।